बटुक सब जहन 8 वर्षक भऽ जाइ छथि तऽ उपनयन संस्कार हुनकर होइ छनि। उपनयन की भेल? उप आ नयन। उप माने समीप आ नयन माने लऽ गेनाइ। गुरुक लग बटुकके लऽ गेनाइ भेल उपनयन। छन्दोगक शाखे से हेबाक कारणे मंगल दिन छन्दोगक उपनयन होइ छै, प्रशस्त छै। आन ककरो उपनयन मंगल दिन नहि होइ छै। बाहर जे बच्चा सब कमर्शियल कॉर्पोरेट सेक्टर में जे चलि गेल हँ तऽ ओ एहि परम्परासँ एहि गतिविधि गेठिएनाइए नहि अबै छनि। सङ्गहि छै जे जे मैथिलानी छथिन हुनको परिवारमे छै जे धीरे धीरे ई बनेनाइ सिखनाइ लुप्त भेल जा रहल अइ, तैँ एकर एकटा बहुत पैघ कहियौ जे कॉमर्शियल अथी शुरू भऽ गेलै जे जनेऊ तैयार केनाइ। ई जतेक विधि विधान छै से सबटा छियै वैदिक कालके, जकर वर्णन गृहसूत्रमे एलै आ ओकर बाद मिथिलामे 14म शताब्दीमे उपनयन पद्धति बनलै जे छन्दोग आब आवाजस्नेह दुनूके लेल अलग अलग अपन शाखानुसार बनलै। लोकाचारे से वेदाचार बनलैया, ओकरे जहन कोडिफाई कऽ देलियै, लिखित रूप में कऽ देलियै, तो वेदाचार भऽ गेलै। और जकरा निर्बंध छोड़ि देलियै, ई तऽ बंधन में भऽ गेलै जे आब अहाँके अहिना करबाक अछि, ई नियम भऽ गेलै। आ ओ जे छै से नियम नहि भेलै, ओ व्यक्ति गुण, स्थान गुण, गाम गुण, समाज गुण, जाति गुण, ओ परिवर्तनशील होइत रहलैया। यज्ञोपवीत के लेल मनु लिखला है जे ब्रह्मवर्चस कामस्य, यदि ब्राह्मण ब्रह्म तेज प्राप्त करऽ चाहै छथि तऽ हुनका गर्भ से 5म वर्ष में बच्चा के उपनयन कऽ देल जाय। दोसर सेहो पक्ष देलखिन गर्भास्ते अब्दे कुर्वीत, गर्भ से 8म वर्ष में सेहो उपनयन कऽ देल जाय। ई मध्यम कोटि के भेल। और 8 षोडशात ब्राह्मण से सावित्री नाति वर्तते, 16 वर्ष तक उपनयन भऽ जयबाक चाही। 16 वर्ष के बाद यदि बालक के उपनयन होइ छै, ओहि उपनयन के कोनो महत्व नहि छै, किया तऽ सावित्री नष्ट भऽ जाइ छै।